कोरोना विशेष में स्वागत करै छी। नेपाल के पछिला अवस्था के बात करी तो 48 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल छै। जखन प्रदेश 2 के बात करी तो प्रदेश 2 में सेहो 5 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल। पछिला समय में सरलाही के धनकौल के 14 वर्ष के एक बालक में कोरोना के संक्रमण देखल गेल। अखन जे कोरोना दिन प्रतिदिन बढ़ैत जा रहल छै, एकर लेल अखन तक भरल रोकथाम नियंत्रण के जे प्रयास सब भरल छै से केहन छै? नेपाल सरकार जे कऽ रहल छै, प्रदेश 2 सरकार जे कऽ रहल छै, कतेक पालना भऽ रहल छै? लॉकडाउन जारी छै, एकर पालना कतेक भऽ रहल छै? एकर संगे जे जनकपुर के पीसीआर के बात करी तो अखन पीसीआर मशीन से जाँचनाइ सेहो बंद भऽ गेल छै, कियाकि एहि वह बालक के सरलाही के बालक के पीसीआर रिपोर्ट एहि निगेटिव देखलकै, जबकि काठमांडू में पॉजिटिव देखा देलकै। एहन किसिम के समस्या प्रदेश 2 में देखल जा रहल छै। एहि संदर्भ में बातचीत करल जा रहल छै। आइ प्रत्यक्ष संपर्क में जुड़ल छै बजरंग प्रसाद शाह, ओ जनकपुर धाम के पूर्व मेयर छै। सबसे पहले हुनके स्वागत करै छी। अपने के स्वागत छै कार्यक्रम में। बहुत धन्यवाद अजय जी। अखन जाहि हिसाब से कोरोना वायरस नियंत्रण रोकथाम के जे काज सब भऽ रहल छै, ई केहन देख रहल छी अपने? ई जे जते प्रयास भऽ रहल छै, प्रयास के हिसाब से तो ठीके छै, सामान्य छै। और भगवान के विशेष कृपा छै कि जे नेपाल में जे जते संक्रमण होबक चाही और देश के तुलना के हिसाब से नेपाल में ओकर संख्या बड़ कम छै और अखन तक जे से कोनो आदमी के मृत्यु नहीं भेलैया। अब रही गेलै जे प्रयास करे के छै तो नेपाल के बहुत टाइम भेटलै। जखन ई चाइना में मान लिअ कि नवंबर 17 तारीख के दिन में जे से ई वायरस के बारे में पता चललै, चाइना में भेलै, फिर ओहिके बाद जे प्रकोप जे ओकर अगल बगल के पड़ोस के जे राष्ट्र भऽ गेलै, दक्षिण कोरिया में भेलै, सिंगापुर में भेलै, तऽ विस्तार से एकर जानकारी जे से पूरा संसार के भेलै कि जे कोरोना वायरस छै एहिसे संक्रमण भऽ रहल छै। तऽ तैयारी के लेल नेपाल सरकार के बहुत समय भेटल छलै, लेकिन नेपाल सरकार के जते पहिले जागक चाही, जते पहिले एकर तैयारी करक चाही, नहि कलकै। लेकिन एकर एकटा सिचुएशन छै देश में कि कोनो आदमी के मृत्यु नहि भेलैया और जे सामान छै जते क्वांटिटी में इक्विपमेंट होबक चाही ओते क्वांटिटी में इक्विपमेंट नहि छै, प्रदेश में अखन नहि छै। जी, आब तैयारी तऽ दू किसिम के छै। एकटा तऽ भेलै कि रोकथाम कयल जाय, एकटा ओहि किसिम के तैयारी छै। रोकथाम के लेल लॉकडाउन कयल गेल छै, सामाजिक दूरी कायम कराओल जा रहल छै ने। एकर संगे अगर संक्रमित कोई देखल गेलै तऽ इलाज के बात भऽ सकै छै, एकर फेर अलग तैयारी। ई दुनू तैयारी में कोन में नेपाल पाछा चलि रहल छै? अपने के जे छै नेपाल बहुत बाद में इक्विपमेंट सब मंगलकै। जे इक्विपमेंट जे छै चाइना के ऑर्डर देलकै, चाइना से जे इक्विपमेंट रहलै। अब सवाल की छै कि जे मेडिकल इक्विपमेंट छै क्वालिटी होबक चाही। इक्विपमेंट के जे छै गुण स्तर बढ़िया नहि छै, जे रैपिड टेस्ट छै, ओहिके बाद जे पीपीई छै और जते चीज छै ओकर गुण स्तर बढ़िया नहि छै। जखन टेस्टे बढ़िया से नहि हेतै आ टेस्ट में जे छै गलत ओकर जे छै रिपोर्ट एतै, तखन जे छै उपचार बढ़िया से नहि हेतै। तऽ अखन जे इक्विपमेंट जे आयल छै, जे इक्विपमेंट के बारे में बहुत चर्चा भेलै, काफी मीडिया में जे छै ई बात के बारे में चर्चा भेलै कि एहिमे जे छै एकर प्राइसिंग बहुत ज्यादा छै, एहिमे जे छै आर्थिक चलखेल भेल छै, अनियमितता भेल छै। ओहिके बाद जे छै ओकरा कैंसिल कऽ देलकै गवर्नमेंट, ओकरा ब्लैक लिस्ट में जे छै राखि देलकै, ठेकेदार के ऑर्डर कैंसिल कऽ देलकै। लेकिन ओहिके बादो जे छै ओ सामान एलै आ सामान एलै आ ओ सामान के जे क्वालिटी छै कमजोर क्वालिटी के छै। ओकर टेस्ट जे होइ छै रैपिड टेस्ट होइ छै, 70% के आकलन छै, 70% जे छै ओकर रिपोर्ट सही छै। अब ओ दू किसिम के जे रैपिड टेस्ट एकटा होइ छै, एकटा मानि लिअ जे हम पीसीआर के बात करै छी है ना, तो पीसीआर जे छै से ओ ज्यादा जे छै फेथफुल छै। और रैपिड टेस्ट जे छै ओकर ई छै कि हम कोनो ठाम ओकर कऽ सकै छियै, लैब के अलावा फील्ड में ओकर टेस्ट सेहो जे छै ओकर रिपोर्ट जल्दी आबि जाइ छै, 15 से 20 मिनट में चलि अबै छै। लेकिन जरूरी नहि छै कि ओकर रिपोर्ट जे छै अखन कंट्रोवर्शियल भऽ गेल छै, जे पॉजिटिव छै सेहो निगेटिव अबै छै, जे निगेटिव छै तकरो पॉजिटिव अबै छै। ताहि लेल नेपाल सरकार के गुणवत्ता पे बेसी ध्यान दिअ चाही, इक्विपमेंट सही होबक चाही। अखन जे छै से ई जे रैपिड टेस्ट छै, पीसीआर छै, एकरा जे छै से भारत के राजस्थान जे छै से अपने के राज्य में ओकरा 2 दिन पहिले जे छै रोक लगा देलकै। ओकरा भारत सरकार के जे छै एकटा दिल्ली के जे छै। अखन जे अपने कहलिए कि आरडीटी टेस्ट के बात करी या पीसीआर के बात करी, कतौ ने कतौ समस्या देखल जा रहल छै। आरडीटी टेस्ट जे आरडीटी किट सब आयल छै ओ नकली छै सेहो कहल जा रहल छै। भारत में सेहो किछु ठाम रोक लगाओल गेल छै एहिसँ जाँच करऽ के लेल। नेपाल में बात करी तऽ नेपाल में निरंतर जारी छै आरडीटी टेस्ट कयल जा रहल छै। आरडीटी में निगेटिव देखाइ छै या आरडीटी में पॉजिटिव देखाइ छै तऽ फेर पीसीआर में जाकऽ फेर निगेटिव देखा दै छै। एहन किस्मके समस्या सब तऽ देखल जा रहल छै। तऽ अपने के केना लगैए? अपने बहुत मेडिकल सेक्टर में सेहो जुड़ल छियै, नेपाल औषधि व्यवसायी संघ के पूर्व अध्यक्ष सेहो छी अपने। अपने के केना लगैए कि ई जे मेडिकल सामग्री सब बनाओल जाइ छै ताहिमे गुणस्तरहीन एलै, नेपालमे सेहो गुणस्तरहीन सामान सब आयात कराओल गेलै से अपने कहि रहल छी, या जनशक्ति ओहि अनुसार जेहन किसिमके होअके चाही से नहि छै नेपाल लग, की लगैए अपने के? जनशक्ति के तऽ सवाल जे टेक्निकल हैंड छै ओहिमे कोनो गड़बड़ी नहि छै। जे इक्विपमेंट अबै छै ओहिमे जे छै बाकायदा ओहिके बारे में जे छै ट्रेनिंग देल जाइ छै, ओकरा कोन तरह से चलाबक चाही, हैंडल करक चाही, ओ बड़ा बात नहीं छै। लेकिन जे अपने के जे के बाद जे छै से स्पेन, दक्षिण कोरिया ओकर ऑर्डर के कैंसिल कर देलकै। भारत में अखन जते एलै लगभग 6,50,000 6.5 लाख जे छै ओकर जे छै किट्स वगैरह जते इक्विपमेंट छै से एलै। लेकिन ओहू में जे छै अध्ययन कर रहल छै, ओहूठाम जे छै कंप्लेन ओकर आबि रहल छै। और राजस्थान में जे छै गवर्नमेंट तऽ ओकरा जे छै 2 दिन के लेल तऽ बंदे कऽ देलकै, ओकरा अध्ययन कऽ रहल छै, ओकर टेस्ट जे छै से गलत रिपोर्ट आबि रहल छै। एकटा ई गंभीर बात छै जे रिपोर्ट जे सही नहि हेतै तऽ ट्रीटमेंट सही नहि हेतै। एहि बात के आवश्यकता छै नेपाल सरकार के ध्यान दियक चाही। नेपाल सरकार के जे एहिठाम के जे विज्ञ छै, जते विद्वान छै, मेडिकल एसोसिएशन छै, डॉक्टर छै, ओकरा जे छै एहि विषय में जे छै बेसी जे छै ध्यान दियक चाही और एहि टेस्ट के बारे में जे छै बातचीत करक चाही। एहि टेस्ट के बारे में जे छै अपन ओपिनियन ओकरा आबक चाही। डॉक्टर सबके कोनो रिपोर्ट नहि आबि रहल छै, डॉक्टर सबके कोनो ओपिनियन नहि आबि रहल छै। नेपाल सरकार जे एक्सपर्ट डॉक्टर सब जे जते बड़े बड़े डॉक्टर छै, स्पेशलाइज डॉक्टर छै, ओहि सब जे छै किट्स के जे छै क्वालिटी के बारे में और जे किट्स कते जे छै भरोसेमंद छै, कते जे छै एहिसे जे छै पेशेंट के जे छै जांच बढ़िया से भऽ सकै छै, एकर रिपोर्ट आबक चाही और आगा बात करक चाही, जहाँ से परचेज कलके बात करक चाही। और बढ़िया अखनो समय छै कि और जे क्वालिटी इक्विपमेंट सब जे छै मंगावे, दक्षिण कोरिया से मंगा सकै छी, दक्षिण कोरिया के इक्विपमेंट सुनै छी बढ़िया छै और चाइना में सेहो क्वालिटी बनै छै, लेकिन क्वालिटी नेपाल के नहि देलकै। चाइना के हमेशा दूटा क्वालिटी, एकटा जे छै चाइना के अपन क्वालिटी होइ छै, लोकल क्वालिटी होइ छै, एकटा ओकर जे होइ छै से एक्सपोर्ट क्वालिटी होइ छै। तऽ नेपाल ओहि किसिम से बात करतै, कॉन्ट्रैक्ट करतै कि हमरा जे छै एकदम 100% जे छै क्वालिटी इक्विपमेंट चाही। एहिके लेल नेपाल नेपाल सरकार के बात करक चाही चाइना चाइना में। जी अपने ई कहि रहल छियै कि चाइना से 2 किसिम के सामान अबै छै, नकली सेहो अबै छै, सकली सेहो अबै छै। नेपाल के नकली भेजल गेलै से अपने के तर्क रहलै, और देश से सेहो ट्राई करऽ के चाही से अपने कहि रहल छी। नेपाल सरकार के बात करी, एम्हर भारत के अपने जेना उदाहरण देबे के लिए भारत में बंद सेहो कयल गेल छै आरडीटी टेस्ट, लेकिन नेपाल में नेपाल सरकार एहि विषय में किछु नहि बाजि रहल छै। हरेक दिन पत्रकार सम्मेलन करै छै, अतेक आरडीटी टेस्ट के लिए, अतेक के लिए, अतेक के लिए कहि रहल छै, पीसीआर टेस्ट अतेक के लिए कहि रहल छै। लेकिन ई जे टेस्ट जे अखन भऽ रहल छै से वास्तव में सही छै कि नहि छै, एहि विषय में नेपाल सरकार के स्पष्ट धारणा किया नहि आबि रहल छै? नेपाल सरकार के वास्तव में धारणा नहीं आबि रहल छै। जे ऑफिशियल जे होइ छै, जे स्वास्थ्य मंत्रालय के स्वास्थ्य विभाग के तरफ से रिपोर्टिंग अबै छै, तऽ एहिमे ई सबके बारे में जे छै इक्विपमेंट के बारे में कोनो जानकारी नहि दै छै। लेकिन जे डॉक्टर छै, जे हेल्थ से जे एकदम रिलेटेड छै, नेपाल मेडिकल एसोसिएशन भेलै जे काठमांडू के जे बड़े बड़े डॉक्टर सब छै या प्रदेशो के जे बड़े बड़े डॉक्टर छै, एहि संबंध में जे छै हुनकर सबके जे छै व्यू आबक चाही, हुनकर सबके स्टेटमेंट जे छै डॉक्टर के बिल्कुल आबक चाही, स्वास्थ्य संबंधी छै। और मीडिया में सेहो एकर जे छै बेसी जे छै अखन जे छै जानकारी नहि आबि रहल छै। मीडिया छै, बहुत चैनल छै, टेलीविजन चैनल छै, अखबार छै, ऑनलाइन छै, एहिमे जे छै समाचार ई तऽ बहुत हॉट समाचार छै ने, बहुत गर्म समाचार छै, एहिके बारे में जे छै जरूर जे छै जानकारी जे छै आबक चाही। नहि, आलोचना तऽ भऽ रहल छै, लेकिन सरकारसँ एहि विषयमे कोनो स्पष्ट धारणा नहि आबि रहल छै। जेना अपने एकटा आशंका केली कि कतौ डुप्लीकेट तऽ नहि छै, लेकिन ओकर जाँच तऽ हुअ पड़लै ने। ओ सरकारके कहऽ पड़लै कि सही छै तऽ सही कहऽ पड़लै, नहि आ कि तऽ खराब छै तऽ खराब कहऽ पड़लै। किछो नहि कहि रहल छै एहिके मतलब तऽ सही छै। नेपालमे जतेक आरडीटी आयल छै, किट सब आयल छै, सब सही छै, पीसीआर मशीन सब सही छै, इएह मतलब भेलै ने। नेपाल सरकार के जे से अपन मौनता भंग करक चाही, बाजक चाही, कियाकि फ्री में नहि आयल छै, सब सामान के जे पेमेंट भेल छै, खरीद कऽ के लए लै छै, ताहि लेल बात करक चाही। एहि बात में तऽ पहिले ही जखने सामान जे छै इम्पोर्ट कलकै बगलकै तखने जे छै काफी चर्चा भेलै कि जे छै एहिमे काफी जे छै हाई रेट में आयल छै, काफी एहिमे करप्शन भेल छै। एहिके बाद जे छै सरकार कदम उठलकै, तखन कदम उठलकै और ओकरा जे छै ठेकेदार के जे छै ऑर्डर के कैंसिल कलकै, ओकरा ब्लैक लिस्टिंग कऽ देलकै। एहिके बावजूद वएह इक्विपमेंट जेकरा ब्लैक लिस्ट कऽ देलकै आ जे इक्विपमेंट के बारे में बहुत तरह के शंका आशंका जे बात भेलै, वएह जे छै से ओकर गुण स्तर बढ़िया नहि छै, एहि सबके बारे में चर्चा भेलै, मीडिया में एलै, सब किछु एलै, अखन ओकरा प्रयोग कऽ रहल छै। लेकिन आब रहलै नेपाल के बात करी या विश्व के कही, अधिकांश देश के बात करी तऽ चीने भेजै छै, आरडीटी किट सब भेजै छै ने। विकल्प की छै तऽ? अखन विश्व में हाहाकार मचल छै, भयावह स्थिति छै, सबके चाही इएह चीज। जे उत्पादन कर छै ओ देश अपने खुद पीड़ित छै, एहन अवस्था में विकल्पो तऽ नहि छै ने। अपने के की छै विकल्प? तऽ की छै, चाइना के, चाइना दू क्वालिटी के चीज बनबै छै हमेशा। इंटरनेशनल मार्केट में चाइना के जे छै एकटा लोकल प्रोडक्ट होइ छै। जेना नेपाल में बहुत सामान सब पहिले अबै छलै, खासा के प्रोडक्ट रहै छलै, तऽ खासा के जे प्रोडक्ट सब जे अबै छलैया, अखनो अबै छै खासा के, तऽ ओकर क्वालिटी कमजोर होइ छै, ओकरा कहै छै मेड इन चाइना खासा के प्रोडक्ट रहै छै। और चाइना के बहुत सामान एहन बनै छै संसार के हरेक चीज के, यूरोपियन के, यूरोप के छै, अमेरिका के छै, ऑस्ट्रेलिया के छै, भारतो के जे छै किछु कंपनी छै ओ जे छै ओहिठाम बनबै छै, लेकिन ओकर मॉडल में बनबै छै, ओकर कॉन्सेप्ट में बनबै छै, ओकर स्टैंडर्ड में बनबै छै अपने के, तऽ ओहिमे कोनो तरह के गड़बड़ नहि छै। चाइना के सामान जे छै से बहुत बड़ा बड़ा ब्रांड सब छै अपने के, जेना अपने के जे छै रैंगलर भेलै, ली भेलै, फैशन के लेल भेलै, जींस के पैंट भेलै, जैकेट भेलै, बहुत एहन सामान है, स्पोर्ट्स के सामान छै। नहि, आओर सामान में ओरिजिनल डुप्लीकेट दुनू बनबै छै चाइना, से अपने कहि रहल छी। लेकिन एकटा संवेदनशील बात छै ने, आरडीटी टेस्ट ई हेल्थ से जुड़ल विषय छै, अहू विषय में अहू चीज इहो चीज से उत्पादन में डुप्लीकेट बनाबैत होतै से दावी कयल जा सकैया? ई तऽ बहुत जे छै हेल्थ से रिलेटेड बात छै, एहिमे तऽ कड़ा सजाय के जे छै एकर प्रावधान होबक चाही। एहिमे जे डुप्लीकेसी जे हेतै, एहिमे डुप्लीकेट हेतै, हेल्थ से संबंधित जे इक्विपमेंट सब बनबै छै एकर जे छै ओहि देश में अपन की प्रावधान छै, ओकर की नियम छै, कंपनी बनबै छै तऽ सरकार के तरफ से कोन तरह के ओकर जे छै नियम छै नहि छै, लेकिन बहुत देश में तऽ कड़ा प्रावधान छै और सरकार के तऽ खुद इम्पोर्ट नहि करऽ चाही। जे जे छै से हेल्थ से रिलेटेड छै, एते बड़ा भयानक जे छै कोरोना छै, जे संसार के एकटा जे छै संकटपूर्ण अवस्था आ बहुत जे छै खतरनाक अवस्था छै, से जे सबके मृत्यु हजारों हजारों लाखों में अखन मृत्यु भऽ रहल छै, तऽ सरकार के, नेपाल सरकार के सेहो जे छै एहिमे बहुत कॉन्शियस होबक चाही और नेपाल सरकार के बात करक चाही, जे ओहिठाम के जे छै एक्सपोर्टर छै ओकरा से बात करक चाही। क्वालिटी अखनो जे छै ऑर्डर दऽ के जे क्वालिटी इक्विपमेंट मंगाबक चाही। नेपाल के पास अखन बहुत टाइम छै, ई जे छै संक्रमण जे छै तुरंत खत्म होय वाला नहि छै, तऽ ई जे छै किछु समय तऽ रहबे टा करतै, तऽ अखनो जे छै इक्विपमेंट वगैरह मंगा सकै छै और जखन नया इक्विपमेंट आबि जेतै ओ तऽ पुराना के जे छोड़ि देतै या ओकरा पठा देतै, ओकर पैसा काटि लेतै। मतलब एहि के लेल प्रयास होबक चाही से अपने कहि रहल छी। हाँ बिल्कुल, एकटा जांच हुअ पड़लै कि नकली छै कि सकली छै, ताहिके बाद एकटा निचोड़ में पहुंचऽ पड़लै, अगर नकली छै तऽ सकली इक्विपमेंट मंगाबऽ पड़लै ने, से अपने के निष्कर्ष रहलै। दोसर, पिछला समय में पीसीआर जी, अजय जी हम बीच में इंटरप्ट करऽ चाहै छी, 100% नकली के बात हम नहि करै छी, ओकर रिजल्ट जे छै से 100% नहि अबै छै, ओकर 70% जे छै आकल गेलियै कि जे रिपोर्ट रिजल्ट शंकास्पद आबि रहल छै जी। हाँ, 70% जे छै, 30% ओकर जे छै रिजल्ट जे छै बहुत जे छै कंट्रोवर्शियल छै, कमजोर छै, क्वालिटी कमजोर छै, तऽ जखन क्वालिटी कमजोर छै तऽ गलत रिपोर्ट सेहो आबि सकै छै ने जी। आरडीटी में तऽ एकटा लफड़ा छिते छलैया, आशंका कयल जाइ छलै कि कतौ ने कतौ ई डुप्लीकेट तऽ नहि छै, नहि कैलाकि आरडीटी में पॉजिटिव देखेलाके बाद फेर पीसीआर में निगेटिव देखै छलैए, एहन अवस्था सब छलैए। एकटा एखन एहनो केस एलैए कि आरडीटी में शुरू में पॉजिटिव देखलकै, पीसीआर मशीन से निगेटिव देखा देलकै, फेर पीसीआर से फेर काठमांडू में चेक केलकै तऽ ओहि जे पॉजिटिव देखा देलकै, जनकपुर में निगेटिव देखलकै पीसीआर में। एहन केस सेहो एलैए। ओहि दुआरे जनकपुर के प्रादेशिक अस्पताल में रहल प्रयोगशाला के बंदे कयल गेलै अखन। तऽ आब रहलै आरडीटी में एकटा समस्या छिते छलैए, एहिमे आशंका छै, आब पीसीआर में सेहो आशंका आबि रहल छै। अब मान लिया कि पीसीआर के जैसे जखने क्वालिटी के बात अबै छै तऽ ई क्वालिटी जे छै डॉक्टर के देखे पड़तै बढ़िया से। डॉक्टर जे छै से ओकर पैमाना ई कते जे छै गुणस्तरीय हमरा जे छै ई गुणस्तर हीन छै या गुण स्तर वाला छै तऽ एकरा हमरा प्रयोग करक चाही नहि करक चाही। अब ओकरा देखियौ प्रयोग में तऽ लेबे टा करतै। नेपाल में जे आयल छै, नेपाल के पास विकल्प नहि छै, पीसीआर वएह चाइना के छै और जे छै ई रैपिड किट सेहो चाइना के छै, लेकिन ओकरा लास्ट में पीसीआर जे छै से तैयो जे छै भरोसेमंद छै किट्स के मुकाबला में जे छै पीसीआर। तऽ टेस्ट के जे छै बहुत बढ़िया से जे छै थ्रू जे छै ओकरा जे छै ई टेस्ट करे पड़तै। ओहिके बाद पीसीआर में सेहो टेस्ट करे पड़तै, जैसे पेशेंट के जैसे कन्फर्मेशन करनाइ बहुत जरूरी होतै, कोरोना छै कि नहि छै, ओकरा इन्फेक्शन छै कि नहि, एहि किसिम से जे छै मेहनत करे पड़तै और जांच करे पड़तै, नीक जकाँ जांच करे पड़तै, तब तभिए कन्फर्म करे पड़तै। अपने के केना लगैए आब पीसीआर सेहो डुप्लीकेट आयल छै से कहि सकै छी अपने, या जनशक्ति जे अनुसार काठमांडू में जनशक्ति सब तैयार कयल गेल छै राष्ट्रीय प्रयोगशाला में, ओहन किसिम के जनशक्ति आउट ऑफ वैली नहि छै या उचित तालीम नहि भेटलै कि? कैलाकि स्वाभाविक छै नया रोग छै, नया सब चीज में चेक जाँच करऽके प्रक्रिया नया भऽ सकै छै, ओहि अनुसार के तालीम मिलनाइ आवश्यक छै नहि? तऽ अपने के केना लगैए मशीने खराब भऽ सकै है से भऽ सकै या जनशक्ति ओहि अनुसार के नहि छै? ई चर्चा में ई बात आबि गेलै ने, अखने आबि गेलै कि ओकर जे छै इक्विपमेंट में जे छै ओकर क्वालिटी जते बढ़िया होबक चाही क्वालिटी नहि छै और रिजल्ट ओकर 70% जे छै किट्स के करेक्ट अबै छै। अब रहि गेलै टेक्नीशियन के बात, तऽ टेक्नीशियन के जे छै ट्रेंड होबक चाही, टेक्नीशियन ट्रेंड नहि हेतै तऽ इक्विपमेंट बढ़िया से हैंडल नहि कऽ सकै छै। ताहि लेल जे छै जे टेक्नीशियन छै ओकरो जे छै पूरा जे छै एकर ट्रेनिंग कोनो बहुत भारी ट्रेनिंग नहि छै, एकर ट्रेनिंग जे छै नीक जकाँ ट्रेनिंग देतियै स्टाफ के जे छै दक्ष चित भऽ के जे छै ओकर जे छै टेस्ट करतै तऽ रिजल्ट जे जे किसिम छै ओकरा तरफ से तऽ गलती नहि हेतै हमरा विचार से। बढ़िया से अगर टेक्नीशियन के जी जनकपुर प्रादेशिक अस्पताल के प्रयोगशाला के टेक्नीशियन के बात इहो एलै है से मशीने में गड़बड़ी छै। हाँ, मशीन में गड़बड़ होय के बेसी संभावना छै। अपने के जे छै अपने की लगे आब की करऽ के चाही ओकरा? अपने के जे छै दक्षिण कोरिया के क्वालिटी छै, दक्षिण कोरिया के बारे में जे छै चर्चा में छै कि ओकर जे इक्विपमेंट छै ओकर किट छै आ ओकर पीपीई ई सब जते चीज बढ़िया छै। ई चाइना के पीपीई सब जे छै से स्पेन ओकरा सब रिफ्यूज कऽ देलकै, तऽ उ अब दक्षिण कोरिया के जे छै क्वालिटी बढ़िया छै, सस्ता छै चाइना से। अखन जे छै ओकर प्राइस इंडिया जे इम्पोर्ट कऽ रहल छै तऽ चाइना जे प्राइस लगलकै ओहि से कम सस्त ओकर प्राइस छै दक्षिण कोरिया में। तऽ दक्षिण कोरिया से सेहो जे छै भारत से जे छै ऑर्डर जा रहल छै, दक्षिण कोरिया के सामान ज्यादा बढ़िया छै, ओकर क्वालिटी छै आ नेपाल के पास टाइम छै। नेपाल मतलब एहि दिस नेपाल सरकार के ध्यान देबाक चाही समय में, से अपने कहि रहल छी, अपने के सुझाव छै। हाँ, जनकपुर के बात कयल जाय तऽ लॉकडाउन जारी छै, लेकिन एकटा उपराग सेहो अबैत रहै छै कि पूर्ण रूपे जेहन हिसाबसँ पालना होबऽके चाही लॉकडाउन के ओहन हिसाबसँ पालना नहि भऽ रहल छै, कतौ ने कतौ कमी कमजोरी देखल जा रहल छै, से उपराग एकटा आबि रहल छै। पिछला किछु दिनसँ देखल जाय तऽ प्रादेशिक अस्पताल के अगल बगल में भीड़ देखल जाइ छै, दवाइ दोकान खोलि सकैए, अत्यावश्यक जे दोकान सब से खोलल जा सकैए, लेकिन भीड़ नहि कयल जा सकै, सामाजिक दूरी कायम राखऽ पड़लै से एकटा बात छै। क्लिनिक सब सेहो खोलल जा रहल छै, ओहो जे सामाजिक दूरी के पालना नहि भेल देखल जा रहल छै। यानी किसी के अवस्था जनकपुर में देखल जा रहल छै। की कहबै अपने? जनकपुर में जे निर्णय भेल छै, जे अपने के समिति छै सीडीओ साहब के अध्यक्षता में जे निर्णय भेल छै कि सवेर में अपने के 4 बजे से लेके सायंकाल 5 बजे तक, सवेर में 4 बजे से लेके सायंकाल 5 बजे तक जे छै खुले के व्यवस्था, जे अति आवश्यक वस्तु छै ई वस्तु जे छै एकर व्यापारी जे छै अपन दोकान खोलि के बेच सकै छै, ई टाइम में किसी निर्धारण भेल छै। लेकिन जगह जगह सुरक्षा छै, जगह जगह प्रहरी छै, तऽ प्रहरी की करै छै से बहुत जे छै लाठी चार्ज सेहो करै छै। जे आदमी औषधि दुकान में औषधि किने जाइ छै या व्यापारी दुकान खोले जाइ छै तऽ ओकरा जे छै ओ जे छै प्रहरी जे छै लाठी चार्ज करै छै। कोऑर्डिनेशन नहि मिलल छै, जे समिति निर्णय कर लै छै ओहि किसिम से जे छै पालन होबक चाही, प्रहरी के सेहो पालन करक चाही। बढ़िया बढ़िया व्यक्ति सबके, नीक व्यक्ति सबके सेहो चोट पटक लगली बीच में। रामानंद चौक के 3-4 दिन पहले के घटना छै, जगह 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 छै अपने के लाठी चार्ज करै छै, बात कनिक नहि सुनै छै। तऽ प्रहरी के तऽ मेहनत बहुत छै, जहाँ मेहनत छै ई तऽ बहुत स्वागत के बात छै कि जे अखन प्रहरी के जे छै विशेष योगदान छै, विशेष मेहनत छै, आ ओ जे छै एहि किसिम से जे छै अपन सेवा दऽ रहल छै, ड्यूटी दऽ रहल छै। लेकिन बिना कारण जे छै लोक के जे छै कखनो जे छै लाठी चार्ज कर देलक, ओकरा पीट देलक, और अति आवश्यक वस्तु छै ओ कीन नहि सकै छै। एहिठाम महावीर चौक छै सबेर में जे छै बेला से महिला सब जे छै ढाकी लेके अबै छै, सब्जी लऽ के अबै छै, साग लेके अबै छै, तऽ ओ अपने के जे छै जखन प्रहरी नहि रहल तऽ आधा घंटा 1 घंटा बेचलक, प्रहरी जखने अबै छै तऽ ओ ढकिया लग के भागि जाइ छै, लाठी चार्ज करे लगै छै। तऽ ई जे है से कमी छै, कोऑर्डिनेशन के कमी छै, व्यवस्थापन के कमी छै। ई जनकपुर में जे आवश्यक वस्तु छै ओ भेटक चाही, मेडिसिन भेटक चाही, दूध भेटक चाही, साग सब्जी भेटक चाही, तरकारी भेटक चाही। अपने के जे छै उद्योग वाणिज्य संघ के एहिमे बतबै छी ओकरो ओकरो भूमिका होबक चाही। अपने तऽ पूर्व अध्यक्ष सेहो छियै जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के। हाँ, हम औषधि व्यवसायी संघ के सेहो छली, उद्योग वाणिज्य संघ के जमाना में सेहो अध्यक्ष छलियै। तऽ ई विषय हम एना से जोड़ऽ चाहै छी एना कऽ कि जनकपुर के बात करी तो भिनसर 5 बजे से लऽ 4 बजे तक खरीद बिक्री कयल जा सकै है से कहि कऽ प्रशासन या विपद व्यवस्थापन समिति निर्णय केने है, लेकिन सामाजिक दूरी कायम कर सहित के व्यवस्थापन के काज करला स्थानीय तह, ताहिके बाद उद्योग वाणिज्य संघ के ई जिम्मेवारी देल गेल छै। आब रहलै विपद व्यवस्थापन तऽ एकटा निर्णय कऽ देलकै, ओ समिति एकटा निर्णय कऽ देलकै, लेकिन जिनका सबके सहयोग करऽ के छै, उद्योग वाणिज्य संघ के सहयोग करऽ के छै, ताहिके बाद स्थानीय तहके सहयोग करऽ के छै, वड़ा कार्यालय सब भऽ सकै छै ने, तऽ हिनका सबके व्यवस्थापनमे कतेक भूमिका देख रहल छियै? चाहे उद्योग वाणिज्य संघ के जे अध्यक्ष जे छै आ हुनकर पदाधिकारी कार्य समिति एहि बात के ध्यान रखक चाही कि जे अति आवश्यक वस्तु छै ओ दोकान खुलक चाही। ओहिके लेल जे छै बिक्री वितरण करे के लेल जे छै एकटा आवश्यकता छै। अखन संक्रमण छै ई जे छै वायरस के लेल दूरी बनाबक चाही, सोशल डिस्टेंस, सामाजिक दूरी बना के जे छै से एकटा ग्राहक आगा छै, ओहिके बाद दोसर ग्राहक जे सामाजिक दूरी बना के कम से कम जे छै 3 फीट या ओकर मापदंड जे छै 6 फीट होइ, तऽ एकटा ग्राहक के बाद दोसर ग्राहक के दूरी होबक चाही, दोसर ग्राहक के बाद तेसर दूरी होबक चाही। आ पंक्तिबद्ध में खाड़ भऽ के जखन एकटा जे छै उपभोक्ता ग्राहक जे सामान किनलक तऽ ओहिके बाद जे छै ओहि जगह में दोसर नंबर के जे व्यक्ति छै आगा चल जेतै। तऽ एहि किसिम से जे छै व्यवस्थापन जे छै करक चाही उद्योग वाणिज्य संघ के। देखियौ अखन के समय में कोनो आदमी के मृत्यु भऽ जाइ छै ई तऽ नहि बंद होइ छै, जे आदमी वृद्ध भऽ गेल या अचानक कोनो जे छै बीमारी के कारण केकरो मृत्यु भऽ गेलै तऽ ओकरा कफन के सेहो चाही, कफन के कपड़ा कीन मेल के लेल जे छै से ओ दोकान सेहो तऽ खोलनाइ जरूरी छै। तऽ एहि किसिम के व्यवस्थापन सेहो होबक चाही। अपने के दूध भेटक चाही, मेडिसिन, जे बहुत आदमी पहले से बीमार छै, जे ब्लड प्रेशर के पेशेंट छै, अपने के डायबिटीज के पेशेंट छै, जकरा रेगुलर दवाई खाय पड़ै छै, तऽ ओ सब जे दवाई दुकान में जे किने के लेल जाइ छै तऽ ओकरा प्रहरी रोकि दै छै। प्रहरी किछु कहै ला चाहै छै तऽ ओकर बातो नहि सुनै छै, ओकरा लाठी चार्ज करै छै। ताहि लेल जे छै उद्योग वाणिज्य संघ, नेपाल औषधि व्यवसायी संघ जे भेलै से चीरो साहब के साथ एकटा कोऑर्डिनेशन कऽ के अति आवश्यक दुकान खुलक चाही आ ग्राहक के जे छै कोई तरह के तकलीफ नहि होइ। आ प्रहरी जे छै से एहि नियम के सेहो पालन करे जे 4 बजे से लेके 5 जी। आ अंत अंत दिस चलि आयल छी, 2-3 टा घटना जनकपुरे के कहैत जेना रामानंद चौक में भेलै, एकटा पीटपाट के घटना भेलै, ताहिके बाद कदम चौक में जे दूध लेबऽ जाइ छलै हुनको पिटाइ खाय पड़लै, एहनो अवस्था सब छै ने सर। जे विपद व्यवस्थापन समिति छै कहने 5 बजे से लऽ कऽ 7 बजे 4 बजे तक खरीद बिक्री कयल जा सकै छै, व्यवस्थापन के जिम्मा देने छै फेर दोसर निकाय के, एहन अवस्था छै। जब केओ सामान खरीदऽ जाइ छै तऽ पिटाइ खा लै छै, जब खरीद बिक्री कयल जा रहल छै तऽ सामान तऽ कीनऽ तऽ घरसँ निकलतै ने लोक, जब निकलै छै तऽ फेर पिटाइ खा लै छै। तऽ ई बहुत किसिमके समस्या देखल जा रहल छै। अपने के सुझाव की छै, की करऽ के चाही? हमर एहिमे सुझाव छै जे समिति छै, समिति के सदस्य के जे छै एहि बात के ध्यान दियक चाही, और खास करके जे व्यापारी छै, व्यापारी के उद्योग वाणिज्य संघ के जे प्रतिनिधि भेलै, जे हुनकर अध्यक्ष छै, हुनकर पदाधिकारी छै, आ नेपाल औषधि व्यवसायी संघ के पदाधिकारी जे सीडीओ साहब से बात करक चाही तऽ सीडीओ साहब के भऽ सकै छै कि बहुत बात के जानकारी नहि हेतै, कियाकि ई जे छै संकटकालीन अवस्था छै, बड़ा व्यस्त हेतै। अखन प्रशासनो जे छै हमरा सबके लगै छै कि जे छै अखन कोनो काज नहि छै, लोक व्यस्त नहि हेतै, लेकिन प्रशासन जे छै व्यस्त हेतै अखन समय मे। तऽ प्रशासन के तऽ कहै पड़तै, सीडीओ साहब के तऽ कहै पड़तै, उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष कहै पड़तै, नेपाल औषधि व्यवसायिक संघ के जे छै अध्यक्ष कहै पड़तै कि एहि बात के जे छै कभी कमजोरी छै और प्रहरी के तरफ से जे छै कॉपरेशन नहि भेट रहल छै, ई बात के जानकारी करत। ओकरा सब ओकर सबके भूमिका छै, ई भूमिका में जे सहज ढंग से एहि समय में जे निर्धारण समय छै, निर्धारित समय छै, ओहि समय में जे छै खरीद बिक्री होय, अति आवश्यक वस्तु के जे छै ग्राहक के जनता के कोई तरह से कमी नहीं होय। ई डिजीज के बारे में एक हम अखन जे छै बहुत आवश्यक छै कि नेपाल सरकार के सहूलियत दियक चाही। अखन के अवस्था में जे छै किसान के लेल जे छै जे कृषि कृषक छै ओकरा लेल जे सहूलियत जे छै अपन जे छै प्रोग्राम दियक चाही, प्लान बताबक चाही, राहत के कार्यक्रम सब लाबक चाही। और जे नेपाल सरकार के तरफ से जे छै बैंक में सेहो जे छै विभिन्न राहत के प्रोग्राम लाबक चाही, जे केकरो जे छै पैसा जे छै इंस्टॉलमेंट पे करे के समय छै, ब्याज दिए के छै, ओहि समय जे छै नेपाल सरकार जे छै जते जल्दी होय अविलंब जे छै पैकेज लाबक चाही। और ओहिमे जे छै एहि तरह से छूट होबक चाही। ई संकटकालीन अवस्था में सब चीज पैरालाइज भऽ गेल छै, तऽ टेलीफोन में बिजली के खाने पानी एहि सब में जे छै सुविधा जे छै भेटक चाही, ओहिमे राहत के प्रोग्राम लाबक चाही। दोसर हम मेडिकल साइड में ई कहला चाहै छी कि अखन एकटा नया जे छै परिवर्तन देखलियै कि जे छै एकटा ट्रायल प्लाज्मा थेरापी, ई प्लाज्मा थेरापी बेसी दिन नहि भेलैए, ई 2 दिन 3 दिन के अंदर के बात छै। जे प्लाज्मा थेरापी छै जे छै पेशेंट जे छै कोरोना वायरस से इन्फेक्टेड पेशेंट छै ओ ठीक भऽ रहल छै। तऽ प्लाज्मा थेरापी की छै, जे जे कोरोना वायरस से संक्रमित जे पेशेंट छलैया तऽ ओ पेशेंट जखन ठीक भऽ जाइ छै तऽ ओकरा से ब्लड लेल जाइ छै आ ओ ब्लड से प्लाज्मा लै छै, ब्लडे में रहै छै प्लाज्मा, प्लाज्मा लऽ के आ प्लाज्मा जे छै जे नया पेशेंट होइ छै जे संक्रमित होइ छै ओकरा जे छै ओहि ब्लड से जे छै ओकरा जे छै ट्रीटमेंट करै छै आ ओहि से जे की देखल गेल छै ठीक भऽ रहल छै। अखन दिल्ली में जे छै मैक्स बड़ा अस्पताल छै, ओहि मैक्स अस्पताल में जे छै 3 से 4 टा पेशेंट के जे छै ठीक कलकैया। और एकटा और अस्पताल छै, प्राइवेट अस्पताल छै, ओहिठाम के जे छै डॉक्टर सरीन छै, ओहो प्लाज्मा के जे छै प्लाज्मा के द्वारा जे छै 3 गो 4 गो पेशेंट के ठीक कलकै। तऽ बिल्कुल ई जे छै 2-3 दिन के डेवलपमेंट छै। एहिके बाद जे छै ई रिपोर्ट अतै तऽ नेपाल के जे मेडिकल एसोसिएशन छै जते एकर विद्वान डॉक्टर छै एकरा अध्ययन करक चाही, एहि बात के ध्यान इलाज के दिस सेहो ध्यान दिअ पड़लै। अगर ओहन किसिम के अवस्था एलै तऽ एहि पर अध्ययन अनुसंधान सेहो नेपाल में हुअ पड़लै। एहिमे एहिमे तऽ कोनो चीज ओकरा बाहर से नहि मंगावे पड़तै। जे जे इफेक्टेड पेशेंट छलैया कोरोना के पेशेंट छलै ओकरे शरीर में से ब्लड लेतै और जे छै दोसर जे नया संक्रमित होती तकरा इलाज करती। ई एकटा जे छै गेम चेंजर के रूप में जे छै आबे वाला दिन में जे छै एकटा अद्भुत और एकटा जे छै बहुत जे छै सुंदर एक ट्रीटमेंट के रूप में जे देखल जा सकै छै, गेम चेंजर के रूप में। जी जी बहुत बहुत धन्यवाद। अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृंद ओ छलथि बजरंग प्रसाद शाह, जनकपुर धाम के पूर्व मेयर। आइ हुनका से बातचीत करै छलियै जे लॉकडाउन अखन जारी छै, कोरोना के त्रास ओतबे कायमे छै, कतेक पालना भऽ रहल छै, एकर व्यवस्थापन के काज के बात करी तऽ व्यवस्थापन किया ने नीकसँ भऽ रहल छै। एकर संगे जे आरडीटी टेस्ट छै, पीसीआर टेस्ट छै, ई सब पर आशंका किया उठि रहल छै, यावत विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।